पंचायत से अलग भऽ के जे सपना के संग नगर परिषद के गठन भेलै, कि ओ सपना सही मायने में साकार भऽ पेलै? ई पूछऽ के लेल नगर परिषद के तमाम वार्ड के लोक से एलियै ये कि पंचायत से अलग जे नगर के शहर के एकटा परिकल्पना भेलै, हमरा लगैत अछि जे आइयो के तिथि में ओ साकार नहि भऽ पेलै ये। 1000 करोड़ के बजट वाला 29 टा वार्ड के ई नगर परिषद में कोनो वार्ड अहाँ चलि जाउ, ओतऽ अहाँके जल जमाव भेटत, जल जमाव के स्थायी समाधान नहि छै। 1000 करोड़ के बजट वाला ई नगर परिषद में कोनो भी वार्ड चलि जाउ, कोनो भी वार्ड में स्कूल में बेहतर व्यवस्था नहि भेटत। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागो मैथिल में। एखन हमसब उपस्थित छी जे छै से बेनीपुर नगर परिषद क्षेत्र में। एतऽ एमएसयू के जे छै से पदयात्रा चलि रहल छै, जे काल्हि से अर्थात 11 तारीख से जे छै से ई पदयात्रा चलि रहल छै। ई पदयात्रा बेनीपुर नगर क्षेत्र के जे छै से प्रत्येक वार्ड प्रत्येक गली में जे छै से जा जा कऽ अपन जे छै से अपन प्रचार कऽ रहल छथि, जे पंचायत चुनाव के समय में जे छै से जे प्रकार से रहलनि ये सहयोग और जनता सब जे प्रकार से एमएसयू के चुनलखिन या चूँकि एमएसयू जे छै से लगातार जनता सब छथि, हुनकर सबके समस्या के लऽ कऽ लगातार ई सब जे छै से आगू आबैत रहै छथि। और एतेटा नहि, ई सिर्फ ओकरा आवाजेटा नहि, ओकरा जे छै से बदलि कऽ राखै छथि। एखन हमरा सब संग जे छै से एहिठमा एमएसयू के सागर नवदिया जे जिला पार्षद छथि सेहो छथि, और संग संग जे छै से अविनाश भारद्वाज सब सेहो छथि। और एहिसँ हमसब चाहै छी हिनका सब संग जे छै से हिनका सबसँ बातचीत करबाक प्रयास करब। जे बहुत बहुत स्वागत है सागर नवदिया जी। बहुत बहुत धन्यवाद सर। ई जे पदयात्रा चलि रहल छै से मानि लिअ ई कोन उद्देश्य से, की अहाँ सब उद्देश्य से जे छै से ई पदयात्रा चला रहल छियै? हमर सबके एकमात्र उद्देश्य छै, हमसब किनको से वोट मांगऽ के लेल नहि एलियै या, लेकिन पंचायत से अलग भऽ के जे सपना के संग नगर परिषद के गठन भेलै, कि ओ सपना सही मायने में साकार भऽ पेलै? ई पूछऽ के लेल नगर परिषद के तमाम वार्ड के लोक से एलियै ये कि पंचायत से अलग जे नगर के शहर के एकटा परिकल्पना भेलै, हमरा लगैत अछि जे आइयो के तिथि में ओ साकार नहि भऽ पेलै ये। 1000 करोड़ के बजट वाला 29 टा वार्ड के ई नगर परिषद में कोनो वार्ड अहाँ चलि जाउ, ओतऽ अहाँके जल जमाव भेटत, जल जमाव के स्थायी समाधान नहि छै। 1000 करोड़ के बजट वाला ई नगर परिषद में कोनो भी वार्ड चलि जाउ, कोनो भी वार्ड में स्कूल में बेहतर व्यवस्था नहि भेटत। कोनो भी एहि 29 वार्ड में चलि जाउ, 29 वार्ड में एक दूटा के छोड़ि के कतौ भी अहाँके अस्पताल नहि भेटत। कोनो भी गरीब लोग होय या मध्यम वर्गीय लोग होय, ओकर तीनेटा मूलभूत चीज रहै छै, शिक्षा, स्वास्थ्य और रोजगार, सड़क और नाली। लेकिन नगर परिषद में जे सोच और परिकल्पना के संग नगर परिषद गठन कयल गेलै, हम जनता से लगातार मिल रहल छी, हुनका जागरूक कऽ रहल छियै जे अहाँ एहन लोक के चुनू, अहाँ एहन विचार के चुनू, अहाँ एहन संगठन के चुनू जकरा लग नगर परिषद के विकास के लेल एकटा मास्टर प्लान हो, जे एहि चीज के माने कि एकटा एहन जे पैसा वाला लोक छै ओ तऽ अपन बच्चा के पढ़ा लेतै प्राइवेट स्कूल में, लेकिन जे गरीब लोग छै, जे गरीब लोग जकरा लग दू जुम के रोटी नहीं जुमि रहल छै, जे दिल्ली मुंबई पलायन कऽ के कमा रहल छै, अगर सरकारी स्कूल बेहतर भऽ जेतै, ओहिमे अगर प्राइवेट स्कूल से बढ़िया संसाधन भऽ जेतै तऽ गरीबो के बच्चा पढ़तै। गरीब लोग इलाज के कारण मरि जाइ छै। हमर सबके सोच है कि हमसब एकटा एहन मॉडल अस्पताल बनाबी जाहिमे गरीब लोग के सेहो मुफ्त में डॉक्टर और दवाई भेट सके। एहि सोच के संग लोग के जागरूक करबाक वास्ते हमर सबके ये पदयात्रा है। ई पदयात्रा में मानि लिअ चुनाव के समय में जतेक भी पार्टी रहै छथि या जतेक भी उम्मीदवार रहै छथि, हुनकर सबके इएह विचार रहै छनि, हुनकर सबके इएह कहनाम होइ छनि जे चुनाव के बाद हमरा अहाँ जिता दिअ, तकरा बाद अहाँके जे समस्या यऽ तकर समाधान भऽ जायत। तऽ की ई विश्वास के संग जे छै से मानि लिअ आदमी विश्वास करतै जे अहाँ सबके जे पदयात्रा छै और जे उम्मीदवार अहाँ सबके रहथिन हुनका जे छै से मानि लिअ जीतेलासँ एहि समस्या के समाधान भऽ सकै छै? हम पहिले कहलहुँ कि हम वोट मांगऽ के लेल हमसब नहि एलहुँ हेँ एतऽ। हमसब जे एतऽ एलहुँ हेँ से जे गरीब गुरबा मध्यम वर्गीय परिवार छै, ओ परिवार नगर परिषद के लऽ के की सोच रखै छै ओ जानऽ के लेल एलहुँ हेँ। वोट मांगऽ के कोनो उद्देश्य नहि यऽ। हमर सबके उम्मीदवार फाइनल नहि भेल छथि। 15 के बाद 15 तारीख तक हमसब पदयात्रा करब। बेनीपुर 29 वार्ड के हजारों जे आम जनमानस छथि हुनकासँ विचार लेब, मंतव्य लेब और 29 वार्ड के आम जनमानस जकरा तय करथिन उम्मीदवार, ओ हमर संगठन से होइत नहि होइत, हुनका हमसब उम्मीदवार मानब और एहन सुंदर और स्वच्छ बेनीपुर नगर परिषद के निर्माण करब जे सपना और उम्मीद के संग लोग हमरा वोट देत। बहुत बहुत धन्यवाद। एखन जे छै से ई पदयात्रा में हमरा सबके बीच जे छै सागर नवदिया जी जुड़ल छलथि और हिनका सब संग हमसब जे छै से बात करबाक सबटा प्रयास केलहुँ जे अहाँ सबके ई जे पदयात्रा भऽ रहल छै तकर उद्देश्य की छियै और एहि उद्देश्यक संग संग कोन उद्देश्यक संग संग जे छै से अहाँ सब ई पदयात्रा कऽ रहल छी आ संग संग नगरक जे विकास के हमर सबके जे कार्यक्रम है नगरक विकास ताहिमे हिनकर सबके कोन प्रकार से योगदान रहतनि। और तकरा बाद आब चलब विभिन्न जे जन समुदाय के समस्या लग अपने सबके बीच लगातार हमसब उपस्थित होइ छी। ओहि कार्यक्रम जे छै से नगरक विकास के संग कोनो और वार्ड से कोनो और